तऽ समस्या बहुत सारा छै पंचायत के, समाज के, कि आखिर मोदी मैजिक पर कते काल। तऽ हमसब लै छी वाणी के विराम। एपिसोड नंबर 280 है मन की बात मिथिला समाचार के। ई प्रसाद पंचायत रहे, आखिर मोदी के फिगर नहीं चले वाला छै। कैंडिडेट हिनका ले ई कहबे कलथि जे मंगनीलाल मंडल। 100 गोटा के प्रणाम, गोर लगै छी। जय मिथिला, जय बिहार, जय समाज। मन की बात मिथिला समाचार के एपिसोड नंबर 280 यऽ। पिछला जे वीडियो हमरा सबके जे चलल हँ प्लेटफॉर्म पर रामशिला हॉस्पिटल के अहाँके हैप्पी दीपावली, आ संगे संगे नरुआर पंचायत के मुख्य नरुआर पंचायत के एस मिश्रा, मिश्रा जी के दलान से, पूजा मिश्रा जी के जे पतिदेव छथिन वर्तमान में मुखिया प्रतिनिधि, हुनकर दलान से हमसब देखने रहौं नरुआर से। आखिर झंझारपुर ओहि दिना अहाँके कैंडिडेट के डेट अनाउंस नहि रहै, लेकिन अखन जे हमर सबके एपिसोड 280 जे स्टार्ट भेल, एहिठमा कैंडिडेट के एनडीए के 40/40 के क्लियर कट फिगर छै जे ककर टिकट कटले हँ। 16 गो में से जेडीयू के 12 गो के सेम उम्मीदवार छै, 4 गो के टिकट कटले हँ, और बीजेपी के 17 के 17 कैंडिडेट, चिराग पासवान 5 गो, एगो हम और एगो अहाँके उपेंद्र कुशवाहा के। लेकिन महागठबंधन में अखनो ओ महागठबंधन के नहि कहै छै तिल के तार बनेनाइ अहाँके स्टार्ट छै। अहाँके 13 गो विधान, 13 गो अहाँके कैंडिडेट के सिंबल दऽ देलकै हँ, लेकिन बाकी अहाँके 40 गो के पता नहि खुजि रहल छै। तऽ अखन जे ई हमरा सबके फेर लोकेशन झंझारपुरमे यऽ, कियाकि वर्तमानमे जे हमरा सबके 10 गो वीडियो हमसब बनेने रहौं, नरुआर से होय या अहाँके राजनगर से होय, कलुआही से होय, अशोक यादवके खिलाफ प्लस रामप्रीत मंडलके खिलाफ जे आक्रोश रहै जनताके, तऽ ओ आक्रोश, लेकिन अहाँके जे लिस्ट एलै, जे लिस्ट हमहूँ सब अपन मिथिला समाचार पर चलेलहुँ, अशोक यादव मधुबनी, गोपाल जी ठाकुर दरभंगा, और अहाँके जेडीयू से रामप्रीत मंडल झंझारपुर। तऽ ई अहाँके जेडीयू के सीट छै। तऽ हम जे वर्तमानमे उपस्थित छी अहाँके प्रसाद पंचायतके अहाँके लोकेशन छै, जेकि मधेपुर प्रखंडसँ अबैया, झंझारपुर लोकसभासँ, विधानसभा झंझारपुर, लोकसभा झंझारपुर। तऽ आखिर एहि समाजके लोकके की जरूरत छै? आखिर किया महागठबंधन, किया बीजेपी, किया एको ब्राह्मण समाजके बीजेपी के सिवा दोसर ऑप्शन नहि छै? महागठबंधन जे एते बड़का जे छै से अहाँके एम वाई समीकरण, ए बी सी डी जे कहै छै, ओ समीकरण की बिहारमे काज करतै? एहि बेर 40 के पार कि 400 पार, ओ तऽ बस 4 जून के मालूम पड़त। तमाम एग्जिट पोल इएह कहि रहल यऽ। आओर जनै छी, पहिने हिनकासँ परिचय लै छी आ हिनका मोनमे की बात छनि और की चाहै छथिन झंझारपुर के प्रसाद पंचायत के प्लस ई लोकसभा के केहन उम्मीदवार तऽ रामप्रीत मंडल हिनका भेटलनि हँ। तऽ आखिर जे उम्मीदवार के नाम भेलै हँ, ओहि उम्मीदवार पर पहिने हिनकर विचार लै छी आ प्लस जनै छी कि आखिर ई महागठबंधन की एनडीए की चाहै छथिन। अहाँ अपन नाम कहि देबै। हाँ, हमर नाम हीरा झा जी। बुझलियै। ई रामप्रीत मंडल के जे देलियै है झंझारपुर लोकसभा से टिकट, से नहि हेतै। मंगनीलाल मंडल के दियौ ने कि लूज कए गेल। अच्छा, एक सेकंड, एक सेकंड। जेना कि हमसब अखने नरुआ मुखिया जी के दलान से हमसब कहने रहौं जे वर्तमान में जे सांसद छथि, भले ओ अशोक यादव होथि या रामप्रीत मंडल होथि, वर्तमान सांसद के मुंह देखलियै आइ तक? नहि, नहि। कहियो नहि देखलियै है 5 बरख में। फेर हुनके टिकट भेटलै है। हाँ, ताहि दुआरे ई सीट लूज करता नीतीश कुमार। ओहि पार्टी में अहाँ गेबे केलहुँ, सएह गलती केलहुँ। हाँ, हिनका मतलब कि अथी नहि करबाक चाही। हाँ, रामप्रीत मंडल के हटा दियौ, दोसर के टिकट देबै तऽ जीतत, नहि तऽ हारि जायत। और कोनो संदेश लोक, कियाकि चरम पर लोकसभा इलेक्शन छै, अहूँ ग्रामीण छी और अहाँके दलान पर बहुत सारा कैंडिडेट अहाँके अबैत रहता, कहता जे कनि आशीर्वाद देबै, तऽ अहाँ एबै की आशीर्वाद देबै रामप्रीत मंडल के? नहि देबै आशीर्वाद, मंगनीलाल मंडल एतै तऽ देबै, आ और ओकरा नहि देबै। एते आक्रोश किया रामप्रीत मंडल? आक्रोश 5 बरख में कहियो भेंट नहि केलक हँ, कहियो एहि थाना मधेपुर एबे नहि केलक हँ। विपक्ष में महागठबंधन के जो उम्मीदवार है, तो हुनका अहाँ सपोर्ट करबै? हाँ, दोसर के हाँ सपोर्ट करबै। हवा में उड़िया रहल छै गुलाब यादव के फिगर सेहो हवा में चलि रहल छै। हाँ, गुलाब यादव के हमसब वोट देबै। 13 गो पंचायत की 26 गो छै से आ जीता देबै गुलाब यादव, चाहे मंगनीलाल मंडल, चाहे देवेंद्र देवेंद्र यादव, एकरा सबके हमसब चुबा फेचुबा के ई दै छै नीतीश कुमार, से नहि देबै हमसब, मुँहो नहि देखलियै हँ। हमसब अखन अहाँके एतऽ रहौं, दैया खरवारी से ओहि बगल रहौं, अहाँके अथी सॉरी अहाँके झंझारपुर से ओहि बगल बहराम अहाँके, तऽ कहलकै जे छै से हमसब मोदी के नाम पर वोट देबै। तऽ मोदी के नाम पर अहूँ सब, अहाँके गाँव समाज में की लगैया मोदी सिंबल पर हिलतै? नहि नहि, मोदी ओकरा वास्ते नहि हिलतै, रामप्रीत मंडलके वास्ते, चाहे मोदी रहै चाहे केओ रहै। भए गेलै, भए गेलो। रामप्रीत मंडल के हमसब एहि नहि देखलहुँ हँ, नहि देबै रामप्रीत मंडल के। आखिर एम वाई समीकरण नहि चलते। समस्या ई छै कि भाई मोदी के नाम पर कते दिन अहाँके मोदी के नाम पर की सब हिनका जे समस्या, जे जनून समस्या छै अहाँके विधानसभा के, लोकसभा के, झंझारपुर के छै। जेना हमसब कहबे केलहुँ जे एपिसोड ई बंद नहि हेतै, एपिसोड एनी चलैत रहत। तेसर चरण में अतः इलेक्शन यऽ, पाँचम चरण में जिला में इलेक्शन यऽ। तऽ हमर सबके मन की बात मिथिला समाज अंजलि झा, मनीष झा के वाणी के विराम लै छी। धन्यवाद। जय मिथिला, जय समाज, धन्यवाद।